हमरा सब लगातार बेनीपट्टीमे बनल छी आओर एहिठाम जे छै से पत्रकार सह आर टी I activist Buddhinath Avinash झाके जे छै से जे नृशंस हत्या कयल गेलैए, ओहि हत्याके कतहु ने कतहु ई तमाम सूत्रधार जे छै ओ तमाम आर टी I के जे जखीरा छै से हमरा हाथमे। आओर ई अनुराग हेल्थ केयर सेंटर जे छै, doctor A Kumar Jha, MBBS, GDO, PMCH, Patna hospital, एहिठाम जे छै से ई गायनी कहि कऽ, आओर एकर जे संचालक छलाह हे हुनकर नाम छनि अहाँके अनुज महतो, जे दुर्गौलीके निवासी छथि, बेनीपट्टी के अन्तर्गत अबै छै, मनपुर प्रखंड, माफ करब, मनपुर पंचायतके अन्तर्गत दुर्गौली एकटा गाँव छै, आओर वएह गाँवके अनुज महतो जे एकर संचालन करै छलथि हेँ। चूँकि बहुत नमहर खेला वेला भऽ रहल छै, आओर 7 तारीखके अनुराग एकटा पोस्ट डालने रहै जे खेला होबे, 15 तारीखके खेला होबे। तऽ कुल मिला कऽ जे बात छै जे डॉक्टरके नाम एहिठाम ककरो आओर रहै छै, आओर ओकरा बाद इलाज एहिमे केओ आओर करै छै। डॉक्टर साप्ताहिक एहिठाम अबैत छथि, नहि अबै छथि, तकर लेखा जोखा केनिहार केओ गोटा नहि छै। आओर लगातार जे छै से अहाँके अविनाश बहुत रास आर टी I के लऽ कऽ जे छै से एहिठाम 9टा जे हमरा लग लिस्ट अइ, ई लिस्ट छै अहाँके 28/12/2019के, आओर एहिमे जे ओकर तमाम जे आर टी I छै, ओ आर टी I के बाद कोन कोन हॉस्पिटल, कोन कोन, माफ करब, फर्जी नर्सिंग होमके ओ बन्द करबेने छलैए, तकर नाम अपने लोकनिके हम बता दै छी। ऑन रिकॉर्ड जे छै से ई चीज छै ई, आओर ई सरकारी चीज छै, ई कोनो हमर नहि अइ। ई अहाँके primary health centre Benipatti, Madhubani Bihar, प्राथमिक स्वास्थ्य केन्द्र बेनीपट्टी जे छै से तकर जे एहिठनका जे सी एम ओ हेताह, जे एहिठुनका चीफ जे हेतथि, तिनकर ई लेटर पैड छनि। ई बेनीपट्टी हॉस्पिटलके लेटर पैड छै स्वास्थ्य केन्द्रके, जाहिमे 1 नम्बर पर छै मनोकामना क्लिनिक आरोग्य केन्द्र बेनीपट्टी, माफ करब, मनोकामना क्लिनिक, ई अहाँके अम्बेडकर चौक बेनीपट्टी पर छै। ओहिके बाद भगवती नर्सिंग होम, अम्बेडकर चौक बेनीपट्टी, आकाश क्लिनिक, अम्बेडकर चौक बेनीपट्टी, शिवम सेवा संस्थान, अनुमंडल road Benipatti, Vaishnavi health care centre, Anumandan road Benipatti, new Bhagwati clinic, Anumandan road Benipatti, Amrit Seva Sadan, Uchchaith Benipatti, family health and dental care, Kataiya road Benipatti, life care centre, Kataiya road Benipatti. आओर एहि तमाम जे जे चीज छै गैर मानक होने के कारण, गैर मानक होने के कारण निबंधित नहीं है। ई जे जे 9टा नाम कहलहुँ हेँ, एकर जे मूल कारण छलै से छलै गैर मानक नहीं होने के कारण इसको एकरा जे छै से निबंधित नहि कयल गेलै, एकरा जे छै सर्टिफिकेशन नहि कयल गेलै। आओर एहि तमाममे अहाँ देख सकै छियै जे बंद करनेके आदेश। हम सहयोगीके कहबनि जे कनेक एकरा जे छै से कने बढ़िआँसँ जूम कऽ कऽ देखायल जाय जे तमाम जे जगह छै सब जगहपर एकेटा चीज छै जे ई अहाँके मानक पर सही नहि उतरलै, तैँ जे छै से एकरा निबन्धन नहि कयल जा रहल छै। खैर, एकरा बाद ई उएह जगह छै जे जगहपर जे छै से जाहिठामसँ एहि जे ई नर्सिंग होम या जे नर्सिंग होमके दावा कयल जाइ छै, एहिठाम पूर्णकला देवी नामके जे नर्स छलीह है से ओकरा फोन कऽ कऽ रातिमे बजाबैत छथिन अविनाशके, आओर वएह जे छै से ओकर लास्ट बातचीत रहै छै वएह नर्सके सङ्गे। चूँकि ओ पत्रकारिताके सङ्ग सङ्ग जे छै से ओकर इहो एकटा छलै जे ओ सैंपल कलेक्ट करै छलै, आओर ताहिके बाद जाँच कऽ कऽ जे छै से ओ अलग अलग डॉक्टरके दऽ दै छलै। तऽ तैँ ओकरा कोनो एकटा नर्स या एकटा डॉक्टरसँ जे छै से सम्पर्क भेनाइ ई सम्भवे नहि छै। बहुत रास नर्स या बहुत रास डॉक्टरके सङ्गे जे छै से ओ ओकर बातचीत होइत रहतै। तऽ ईसब एहन तरहक जे खेला भऽ रहल छै, एहिपर कमसँ कम जे छै से सुनील झा जे एहिठुनका अहाँके सी एस छथि, जे मधुबनीके सिविल सर्जन छथि, हुनका एक्टिवली काज करऽ पड़तनि, एहिठुनका कलेक्टरके काज करऽ पड़तनि, अमित कुमारके कॉग्निजेंस लेबऽ पड़तनि एहिपर, एहिठुनका जे एस पी छथि डॉक्टर सत्यप्रकाश, हुनका एहिपर कॉग्निजेंस लेबऽ पड़तनि, आओर सबसँ ऊपर जे हेल्थ मिनिस्टर छथि मंगल पांडे, हुनका कमसँ कम जे छै से एहिपर कॉग्निजेंस लेबऽ पड़तनि। आओर ई जे खेला छै, ओहि खेलाके जे छै से निश्चित रूपसँ एकर निस्तारण हेबाक चाही, एकरा बन्द करायल जेबाक चाही। आओर ओ जे लिखने रहै कि 15 तारीख कऽ खेला होबे, ओहोमे किछु आओर लिस्ट जे छै से आओर एहने हेल्थ सेन्टर सबके जे छै से लिस्ट ओहिमे केने छलैए। एकरा बाद आब हमसब जे छै से एहिठामसँ, चूँकि एहिमे का जे पूर्णकला देवी जे नर्स छथि ओहो सस्पेक्टेड छथि, हुनका हिरासतमे लेल गेल छनि। तकरा बाद Om Shanti memorial and health care जे छै प्राइवेट लिमिटेड, एकर संचालक रोशन शाह सेहो, तिनको जे छै से ओहि मारैमे नाम एलनि हेँ। कतहु ओ 12वाँके बाद जे छै से पढ़ाइ करैके लेल, डॉक्टरी पढ़ाइ करैके लेल कतहु ओ गेल छलाह हेँ, मुदा पढ़ाइ पढ़ि कऽ नहि अयलाह, आओर एकटा 20-22 सालके लड़का ओकर संचालक बनैत छै। तऽ ओहि जगहपर हमरा सब सेहो चलै छी, लेकिन नहि सिर्फ बेनीपट्टीमे, चूँकि बेनीपट्टीके मामला प्रकाशमे आबि गेलै तैँ बेनीपट्टी हमरा सबके बुझाइत अछि। हर बाजारमे हर जगह जे छै से एहने फर्जी जे चीज सब छै से चलि रहल छै, फरि फुला रहल छै। कतहु ने कतहु ओकर संरक्षण करैवला जे छै से अलग अलग रूपमे जे छै से भेटैत छथि। चलै छी हमरा सब आब Om Shanti memorial and health care centre, ओहोठुनका जे छै। आओर दोसर जे छै से ई अहाँ देख सकै छियै जे एहिमे ताला लागल छै, ताला लगाकऽ एहिठामसँ ओ चलि गेल छथि। एहिठाम एकटा कोनो स्लिप सेहो एहिमे खोँसल छै, लेकिन ओकरा हाथ लगेनाइ कतहुसँ उचित नहि छै। तऽ ई अनुराग जे छै से हेल्थ सेंटर छै। आओर दोसर आर एस हॉस्पिटल जेल रोडके बगलमे जे छै, ताहिठाम जे एहिठुनका तमाम डॉक्टर्स जे छै, कथित रूपसँ एहन खबरि आबि रहल अइ जे तमाम डॉक्टर्सके एकटा मीटिंग भेल छलैए जे अविनाश बहुत बेसी हमरा सबके डैमेज पहुँचा रहल अइ, तऽ तकरा जे छै से आब रास्तासँ साफ कयल जाय। तऽ ई कतहु ने कतहु जे एहिठुनका डी एस पी जे छथि, एस डी पी ओ छथि या एस पी छथि, हुनका सबके अगर केओ गोटा अपन जान देलकैए तऽ हुनका सबके लेल बड़ पैघ लीड छनि आओर एहि लीडपर जे छै से हुनका सबके काज करबाक चाही। चलै छी हमरा सब Om Shanti memorial and health care. एहिसँ पहिले जे छै से हमरा सब आयुषवला अहाँ सबके आयुष हेल्थ सेंटरके अहाँ सबके हम एकटा देखेने छलहुँ हेँ, आयुष लाइफ केयर सेंटरके, आओर ओहिठुनका की स्थिति छै से अहाँ सबके देखलाके बाद पता लागि जायत जे कोन तरहक फर्जीवाड़ा जे छै से एहन तरहक गोरख धन्धामे कयल जा रहल छै। हमरा सब आब जे छै से विद्यापति चौक पर आबि गेल छी आओर विद्यापति चौकके जे छै से इएह ओ छै Om Shanti memorial and health care centre private limited, जाहिमे एकर रजिस्ट्रेशन नंबर 053043 जे छै से एहिपर लिखल छै। आओर एकरासँ इतर जे छै से ऊपरेमे अहाँके देख सकै छियै registration number Om Shanti memorial and health care centre private limited, Vidyapati Chowk, Benipatti, Madhubani, pin 847223, 24 hours emergency service and ambulance facility available, mobile number 6200786833। Note: सामान्य चिकित्सा, महिला रोग, हड्डी रोग, डिलीवरी, सर्जरी, मनोरोग, दांत एवं मुँह रोग, फिजियोथेरेपिस्ट, चिकित्सा की उत्तम व्यवस्था है। आप जानि सकै छियै जे एतेक व्यवस्थाके दावा करैत छै तकरा मेडिकल टर्म्समे सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल कहल जाइत छै। आओर कोनो सुपर स्पेशलिटी जे हॉस्पिटल बनै छै ओ कमसँ कम इंडियन मेडिकल एसोसिएशन या मेडिकल एसोसिएशन ऑफ इंडिया जे छै से तकर जे मानक छै, तकर जे गाइडलाइंस छै, तकरा पूरा करैत छै या नहि करैत छै। तऽ सबसँ बड़का जे बात छै जे 22 साल 23 सालके कोनो लड़का एहन तरहक जे छै से हॉस्पिटलके संचालक होइत छै, जे अपने दावा करैत छै जे हम कतहुसँ मेडिकलके पढ़ाइ कऽ कऽ करै लए गेल छलहुँ हेँ, ओ भेलै कि नहि भेलै। एहिठाम अहाँके लम्बा चौड़ा जे छै से लिस्ट छै डॉक्टरके, जाहिमे हम अहाँके देखाबै छी। पहिल छै डॉक्टर रविन्द्र कुमार, जिनकर M B B S D M C H सँ छथि डी ऑर्थोमे, ओहिके बाद एस एस एम सी सँ ex senior Paras hospital Patna हड्डी रोगके छै, ऑर्थोके छथि ई। ताहिके बाद डॉक्टर सत्या छथि, M B B S M D छथि मेडिसिन, दरभंगा मेडिकल कॉलेज अस्पतालसँ ई एनेस्थेसिया एंड क्रिटिकल केयर जे छै से तकर छथि जे ई। ताहिके बाद डॉक्टर नयाज अहमद छथि, M B B S M D P H D छथि ई अहाँके रिम्स राँचीके छथि, ई अहाँके मानसिक रोग विशेषज्ञ छथि। तऽ ताहिके बाद doctor Manoj Kumar, M B B S, ex resident D M C S, general physician आओर सर्जन। तकरा बाद अहाँ देख सकै छियै डॉक्टर शान्ता कुमार छथि, ई अहाँके M B B S M D, ई अहाँके नवजात जे छै से शिशुवला डॉक्टर छथि, डी एम सी एच के नवजात शिशु एवं बाल रोग विशेषज्ञ। ओहिके बाद जे छै विशेषज्ञ नवजात शिशु एवं बाल रोग विशेषज्ञ। ओकरा बाद जे छै से ई अहाँके पीडियाके बाद पेडिट्रिकके बाद जे छै से डॉक्टर एस के सुमन छथि, जे एम बी बी एस ई अहाँके J N M M C Raipur, general physician एवं सर्जन। ताहिके बाद डॉक्टर शुभम छथि, जे M B B S M D छथि, डी एम सी एस सँ जनरल एवं लोकोस्कोपी सर्जन छथि। ओहिके बाद डॉक्टर गौतम कुमार मिश्रा छथि, जे बी डी एस छथि, ई M I D A new Delhi, ई अहाँके सौन्दर्य दंत विशेषज्ञ छथि, अर्थात ई अहाँके बी डी एस केने छथि, जे दाँतके लेल जे qualification M B B S मे बी डी एस होइत छै। ताहिके बाद डॉक्टर दिव्य ज्योति छथि, दिव्या ज्योति अहाँके B N Y S F A G E मणिपालसँ छथि, सौन्दर्य एवं चर्म रोग विशेषज्ञ डर्मेटोलॉजिस्ट छथि। तकरा बाद जे छै से डॉक्टर जे जैतिमा छथि, ई अहाँके बी यू एम एस स्त्री रोग विशेषज्ञ जे छै से गाइनिंग ई कहि सकै छियै। तऽ note I C U, C C U, सामान्य चिकित्सा, महिला रोग, हड्डी रोग, डिलीवरी, नवजात, उएह कहलहुँ हेँ जे मेडिकल टर्म्सके एकटा सी सी यू जे छै से हमरा एहिमे नहि देखा रहल अइ, जे क्रिटिकल केयर यूनिट जे होइ छै, जे आई सी यू सँ एक स्टेप अगिला होइ छै, से टा एहिमे नहि लिखल छै। एकरासँ इतर जे छै अहाँ देख सकै छियै जे एकर कतेक स्पेस छै। आओर ई 2 शटरवला 1 फ्लोरके हॉस्पिटल, एहि 1 फ्लोर देख सकै छियै अहाँ, 1 फ्लोर या 2 फ्लोर छै कि एहिमे एतेक चीज भऽ सकैए, एहिठाम एतेक व्यवस्था भऽ सकैए। ई अहाँके जे Om Shanti memorial and health care centre private limited छै, तकर हम दोसर साइडसँ एहि बिल्डिंगके कंस्ट्रक्शन देखा रहल छी अहाँके। अपना सब एहिठाम धूर होइ छै, 3.5 धूरमे एहिठाम हम पता केलहुँ हेँ तऽ 3.5 धूरमे बनल ई जे छै से 2 मंजिलके एकटा मकान छै, जाहिमे 2 मंजिल पूरा नहि छै। आओर एहिमे ई जतेक चीज दावा केने छै तकरा लेल कमसँ कम 2 एकड़के हॉस्पिटल हेबाक चाही। तऽ जतेक चीज एहिमे दावा कयल गेलैए तऽ 2 एकड़के जे हॉस्पिटल छै तखन जे छै से कोनो चाहे एम सी आई होइ या फेर I M A होइ, ओ ओकर सर्टिफिकेशन जे छै से करतै। सेहो कोन हिसाबसँ करतै से जे केओ गोटा मेडिकल लाइनसँ जुड़ल छथि वएह बुझै छथिन। आओर ई 3.5 धूरके एकटा मकानमे एतेक रास चीज लिखिकऽ केओ गोटा केना सञ्चालन कऽ सकै छै, आओर एतेक डॉक्टर ओकरा केना अपन कंसेंट दऽ देतै जे 3.5 धूरके जगहमे एतेक रास चीज हम कऽ सकै छियै। तऽ ई जे छै से एहिठुनका सच्चाइ छै। इंडियन मेडिकल एसोसिएशनके तरफसँ जे छै जे गाइडलाइंस छै तकरा पालन कयल गेल छै, मेडिकल काउंसिल ऑफ इंडियाके जे गाइडलाइंस छै तकरा पालन कयल गेल छै, या फेर ई तमाम जे डॉक्टर अपन कंसेंट देने छथिन, जिनकर या तऽ हुनकर कंसेंट लेलाके बाद हुनकर नाम एहिठाम छनि या हुनकर बिना कंसेंट एहिठाम लेलाके बाद नाम छनि, ई तमाम तरहक चीज जे छै से अनुसन्धानके विषय छै कि ओ डॉक्टर्स जे छै से एहि सब चीजके कखनो एको बेर देखबाक कोशिश केलखिन अपन कंसेंट दैसँ पहिले जे एहिठाम एहन तरहक व्यवस्था छै वा नहि छै, या सिर्फ हुनका सबके या संचालक लोकनिके एकेटा मकसद छनि जे हमरा आदमीसँ पैसा कमेबाक अइ, मकसद ओकर जे होइ, आदमी मरौ वा जीबौ, हमरा टका कमेबाक अइ आओर हमरा जे छै से फड़बाक फुलबाक अइ। अगर घटना भेलैए तहन फेर लोक एहिके जाँचके तह तक जेबेटा करतै। आओर एक बेर फेरसँ हम आह्वान करै छियनि जे सिविल सर्जन छथि मधुबनीके doctor Sunil Kumar Jha, S P doctor Satya Prakash, कतहु ने कतहु ओहो प्रश्न चिन्हके घेरामे अयला है, तऽ अपना आपके दागदार बेदाग साबित करैके लेल हुनका लेल एकटा बड़ पैघ अवसर छनि। अमित कुमार जे एहिठुनका जिलाधिकारी छथि, आओर एहि तमाम चीजके बाद जे बिहारके स्वास्थ्य मंत्री मंगल पांडे छथि, हुनका एहिपर जे छै से कॉग्निजेंस लेबाक चाही, हुनका ध्यान देबाक चाही। आओर एहन तरहक अगर गोरख धन्धावला जे कोनो धन्धा चलि रहल छै, आदमीके जोंक जेना खून चूसल जाइ छै, तकर खून कमसँ कम चूसनाइ बन्द हेबाक चाही। आओर ई ड्राइव जे छै से हमरा सब लगातार चलाबैत रहब, कखनो बेनीपट्टी तऽ कखनो कतहु आओरसँ। आओर जे सच्चाइ छै, सच्चाइके अननाइ जे छै से ई सिर्फ कोनो एकटा पत्रकारके नहि, ई सभक नैतिक जिम्मेदारी बनैत छै। तऽ तेँ जो अविनाश अपन शहादत देलकैए, अगर ओकरा मारि देल गेलै तऽ ओकर कमसँ कम कुर्बानी जे छै, ओकर शहादत जे छै से व्यर्थ नहि जेबाक चाही। चलै छी एहि स्टोरीसँ जुड़ल जे छै से कोनो दोसर एंगलके तलाशैके लेल, आओर ओहिठामसँ देखाबैत छी जे की केना जे छै से एंगल बनैत छै।